जय मिथिला यूट्यूब चैनल के लेल जे छै, जय मिथिला म्यूजिक के लेल जे छै गाना के शूटिंग सेहो भऽ रहल छै, बुझलियै? तऽ अहाँ सबसँ अनुरोध छै जे एक सँ एक सुन्दर सँ सुन्दर गाना देखऽ के लेल, सुनऽ के लेल अहाँ सबके जाकऽ बस जय मिथिला यू जय मिथिला म्यूजिक के यूट्यूब चैनल पर जाकऽ सब्सक्राइब कऽ देबै आओर चैनल के पर एक से एक गाना जे छै सुनबै, बुझलियै? तऽ एतऽ जे छै हमरा पीछामे एकटा छाड़ा छै आ एकटा छौड़ी छै, बुझलियै? नाम छै प्रतीक्षा आ एक के छै पी के। पी के मतलब भऽ गेलै प्रतीक्षा कालू। तऽ दुनू आ हम बीचमे छियै भाय भालू। मनोरंजन एकरे कहै छै भाय, बुझल? ठीक, तऽ भाय साहब हिनकर सबके परिचय करबाबै छियै। देखियौ, ई दुनू बैसल छथिन, बुझलियै? हम भालू छियै, कनि दूरे से रहै छियै भाय, की पता कहूँ लपटि लिए। ओना ओना तो हमर हाथ जे छै बड़ा लुसलुसाइत रहै छै। देखते हेबै अहाँ सब कॉमेडी में आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पर हाथ हमर केना लुसुर फुसुर करैत रहै छै। तैं लऽ कऽ हमरा डायरेक्टर आशीष मिश्रा कहलखिन हँ जे तू जे छै दूरे रह भालू, तू कालू के नहीं करही झालू। भाय हमर गला बैस गेल, बुझलियै? हँ, रातिसँ हम जे छै चिल्ला रहल छियै, बुझलियै? आओर ई सब हिला रहल छै। अरे स्टेज का हाँ, हिला रहल छै स्टेज पर। अब भाई ओकरा पेज पर डाला गया। हाँ, तऽ ठीक तऽ छै। तऽ भाई साहब संगे संगे हम अपनो प्रचार कऽ लै छियै। हमर नाम विक्रम भेलै, विक्रम मिश्रा। तऽ एहिके लेल अहाँ सबके जतेक प्रेम दुलार आशीर्वाद अहाँ सब यूट्यूब पर हमर जे 5 लाख जे कऽ देने छै सदस्य, ओनाहिते जेनाहिते इंस्टाग्राम पर अहाँ सब 2 लाख कऽ देने छियै आ संगे संगे फेसबुक पर अहाँ सब 1.5 लाख कऽ देने छियै। तऽ भाय सब फेसबुक पर किया नाराज छियै अहाँ सब? जल्दी जल्दी जाके ओकरो फॉलो कऽ दियौ आ फेसबुक पर एहने एहने वीडियो जे छै मनोरंजन सब उठाबैत रहू अरे दुनू भालू सबके देखैत रहू। बाय। कहाँ जाएगा? निकालो, इसमें निकालो, उसमें निकालो, खत्म करो। दबा के खाऊंगी तब ना दबाऊंगे और खाऊंगे। क्या है डायरेक्टर? हो गया मेरा। दाल उसमें। देखियौ भाइ सब, अपनो खाना खाउ, अपना एन्जॉय करू। तऽ देखियौ भाइ सब, एतऽ जे छै सब कलाकार जे छै, यानी दुनू कलाकार अपन खाना खा रहल छै। आ बीचमे बीचमे स्प्राइट आबि गेलै। फाटा फाटा। अचार खाओ दबा के। अरे आंवला का चाय, आम का चाय नहीं है। आंवला आंवला का आम। हाँ, यो अथी फिल्म के डायलॉग का, दबा के नहीं खाओ तो मारोगे कैसे? अरे दबा के खाओ। अरे मम्मी के चक्कर में तो तुम सब आ गया नहीं। हाँ, याद है, याद तो बचे है। शक्ति। शक्ति का पावर। शक्ति का पावर। अरे ये मैडम क्या बोलती है, हमारी खाना पसंद नहीं है इसको। इसको फाइव स्टार के खाना चाहिए है। हाँ, ऐसे ही। समझ नहीं लगी। नहीं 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 नहीं। Hello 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 hello, कौन? हाँ, कौन? हेलो। अरे इतना फोन क्यों आता है? मेरा नंबर वायरल है ना। वायरल है यार, नंबर वायरल है, छोड़ी वायरल है। अभी पूरी सब्जी लेकर गए था। मैं वो पता उसमें डाल देती हूँ, इसमें डाल। फटका वाला समझे गाँव के अचारे के हाथ वाला तब बुझते ई अथी छै ने कसौनी एकरा कहै छै। कसौजी। कसौ कसौ कसौजी। कहै छै। कसौजी का, हाँ। कसौजी। जी जी। जी जी। जी, कसम जी। छी। छी। हाँ। कसम जी। ए। हमरा कसौनी कहै छै, कसौनी। अच्छा, कसौली कहै छै, कहै छलै। हमरा लगै सब चीजके नाम अलग अलग छै हर गाँवमे। हँ, क्षेत्र पर डिपेंड। आब देखियौ, ई अहाँके कलकतिया तऽ सब गाँवमे उएह नाम रहै छै आ घटक केरबाके जे अहाँ सब कहै छै, सबके अलग अलग ओकरा गाँवमे नाम छै। कोन घटक केरबा अहाँ सब ककरा कहै छियै? घटक। केरबा। केला। केरबा कहै छै तऽ हँ, केरबा आमके गाछ अलग है। केरबा अलग भऽ गेलै, घटक कहै छै। हमर केलबी कहै छै, केलबी आम। कते बड़का होइए? लम्बा। आब ओ सड़ले सड़ले होइए। हँ। पाकि जाइ तऽ सड़ल निकलैत हैत। हँ, केलबा अलग है। सिंदुरिया, बलबलिया। हाँ, छोटे छोटे। वो मोहन ठाकुर हमरा आके दऽ। मोहन ठाकुर? हाँ, आम के नाम। हाँ, एगो नाम होतै मोहन ठाकुर, वो अपन नाम पर कहतै।